ना कोई पबनी है ना कुछो है, तऽ केना जेबै नहि आँय? जरूरी छै, लोक पाबनि तिहार मे जाइ छै नैहर। घर वाला सब हाँ, तऽ पूछले, घर ज्यादातर वाला जाइ मना है नहि केलक। आदमी पबनिए में जाइ है, हाँ। एते शौक से नहि जाइ है। ओते शौक से किया नहि लोक जेतै? हमरा 6 महीना भऽ गेलै गेला। अहाँ जे जेबै नहि है तऽ के गाय, गाय के के अहाँ देखतै? अहाँ। अच्छा, अहाँ माने थोड़े रहै हमरा छियै पर नहि? घरमे, अहाँ नहि खाइ छियै? सबटा माल जाल के देखबै अहाँ। अहे। हँ, तऽ हम नहि मानब, ठीक छै ने? हमरा 6 महीनासँ हम कऽ रहल छी जे आइ जायब, काल्हि जायब, हम जेबे टा करब। हँ, तऽ आबै छै तऽ हम कहि दै छियै, अपन अपनोसँ कहि देबै रातिमे फोन पर। ठीक छै। आइ कतऽ गेल रहियै अहाँ? हँ, घरमे काम कोनो छलै। काम काज होइ छै से नहि अहाँके देखाइए, बाहर कोन काम करै अरे, माने छी? हम कनिको बाहर जाइ छी तऽ अहाँके कथी अहाँ हो जाए? जाउ ने बाहर, बाहरे अहाँ घुमैत रहू, हमरा कोनो काम नहि यऽ। माने जब भी अंगना में छै तऽ ठीक से बोले जाए, प्रेम से तऽ बोलबे नहि करै छै। जब भी कथीके बोल प्रेमसँ बाजब? कथीसँ जखनी से बोले कहू खाली ने। गुस्सेबे करै छी। गुस्सेबे करै छी आ गुस्से करै छी, हम गुस्सेबे करै छी? हाँ, तऽ हँ? हमही दुश्मन छी ना? हमही दुश्मन छी से सब? हमर दुश्मन आ हित वाला कोनो बात नहि छै एतऽ, ठीक छै ने? हम जाइ छी हाँ, तऽ नैहर। बोलू, कथी भेल आँय? हम नैहर जा रहल छी। नहि है? हाँ। है, अभी ना कोई पबनी है ना कुछो है, तऽ केना जेबै नहि आँय? जरूरी छै, लोक पाबनि तिहार मे जाइ छै नैहर। घर वाला सब हाँ, तऽ पूछले, घर वाला ज्यादातर मना जाइ है नहि केलक। आदमी पबनिए में जाइ है, हाँ। एते शौक से नहि जाइ है। ओते शौक से किया नहि लोक जेतै? हमरा 6 महीना भऽ गेलै गेला। अहाँ जे जेबै नहि है तऽ के गाय, गाय के के अहाँ देखतै? अहाँ। अच्छा, अहाँ माने थोड़े रहै हमरा छियै पर नहि? घरमे, अहाँ नहि खाइ छियै? सबटा माल जाल के देखबै अहाँ। एहि लेल हमरा पर गुस्सा छी ने? हँ, आ गाड़ी हमरा जाउ ताकि कऽ आनि दिअ, ठीक छै? हाँ, तऽ कई दिन ला जाइ छै, पहिले ई बताउ आँय? सबटा बात अहाँके कहिए के जायब? हँ। हाँ, तऽ अगला अगला बेर तऽ गेल छलियै तऽ 10 दिन ला, तऽ एक महीना रहि के गेलियै, तब हम हँ, तऽ सम्हारब। इहो बेर एक महीना लेल जेबै। हाँ, नहि तऽ हम नहि भए सम्हारब। करत फोन रातिमे तऽ कहि देत अहाँके जे कते दिन लए जाइ छियै। हाँ, तऽ कते दिन भैया के जाइ कला छियै। नहि कहि देबै। अहाँ हमर बात करै। गार्जियन नहि छी जे अहाँके हम सबटा हम बात कला कहि रहब सकै। गार्जियन? हँ। हाँ, तऽ 10 दिन ला जाइ छै तऽ 10 दिन मे आ जाब, पहिले कहि दै छी अहाँके। अहाँके कहलासँ अहीं जोर चिन्ह कऽ खुआबै छियै ने, तऽ ताहि दुआरे अहाँ जे जे कहबै से से करबै हम। नहि तऽ हम, हाँ, तऽ हम नहि देखबै। जहियासँ एहि घरमे एलहुँ ने, तहियासँ हमर नैहर सासुर सभटा छुटि गेल, बुझलहुँ? हम ही मना करै छी। कतहु पहिले किछो नहि बताउ। रहल, नहि नैहर जाइ छी, नहि कतहु सासुर जाइ छी। हाँ, भरि तऽ दिन गाय खाली सब पोसि लै कौआ छियै काठी नहि जकाँ माने रहै नैहरो छी। जाइ लेल माने कि तऽ तरसै गाय छियै जे पोसै आँय? छियै तऽ हमही टा दूध खाइ छियै, अहाँ नहि खाइ छियै? हँ? हाँ, तऽ अहाँ हम नहि खाइ खाइ छियै, हम छियै? कहाँ बोलै छी? खाय तऽ गेलियै गाइयो के हाँ। जे जेहो दूध दै छलै सेहो आब कनि कऽ दै छियै, एक हाँ, तऽ लीटर। अहाँ एनते बोलै हँ? छियै, बहुत बहुत। खा गेलियै, अहीं खेलियै, बुझलहुँ ने? पहिले कहिया अहीं जेबै, भरि पहिले ई दिन हर बताउ। हर खट आँय? खट कर कऽ आइ जेबै। आइ जेबै? हँ। हाँ, तऽ हमर रातिके खाना बना देबै तब जेबै, पहिले कि अहाँके बोलू। मतलब नौकर छी हम? हँ? कथी रातिके माने? खाना हम, चलू रातिके हम खाना बना देबै, काल्हिसँ की खेबै? तऽ काल्हि से हँ? देखल जेतै। काल्हिसँ रातिके देखल तऽ बना जेतै। देबै आब आँय? अहाँ सब हम जाइत हम रातिओके खाना बना कऽ जाउ, काल्हिओके जाउ, कहू ने, हम 10 दिन 15 दिन या एक महीना रहबै तऽ सब दिनके हम खाना बना हम कऽ तकर कथी बाद हम जाइ सब छी। दिन रातिके बना देबै खाली। रातिके बना देबै आ चलि जाउ, गाड़ी ताकि हाँ, हमरा तऽ आनि जाइ छी। दियौ। हाँ, तऽ टेम्पू वाला गेलै, जाइ छी। 7 बजेके टाइम दऽ देबै आ कनि ओकरा दोकान चलि जाउ, नेंगराके दोकान, ठीक छै? आ ओकरा दोकानसँ कनि रिफाइन आ कनि सूजी सब नेने आयब, कनि किछु किछु हाँ, तऽ अभी सनेस केना कहै छी बनेबै। सामान लेते आब, माने खाना लेल अहाँके कहि देलहुँ तऽ अथी गोसा गेली तुरन्ते। किया, खाय नेने रहियै? गिर कऽ नहि गेल रहियै? हँ। हाँ, तऽ वही साथमे हमर खाना बना हँ, जाइ छौ ओएह गाड़ी साथमे वाला अहाँ के जे देख। जे कहबै से से हम कऽ देब।